लोकसभा टीवी के पूर्व सीईओ राजीव मिश्र, जे कि बहुत लब्ध प्रतिष्ठित पत्रकार छथि और देश दुनिया के तमाम जे मीडिया जगत छै ताहिमे एकटा बहुत जानल पहचानल चेहरा राजीव मिश्र, जे बहुत उत्कृष्ट वक्ता छथि, बहुत विजनरी संपादक, और ओहिके बाद जे हुनकर करियर रहलनि हैं से बहुत शानदार रहलनि, चाहे वो लोकसभा टीवी के सीईओ के रूप में या फिर ओहिके बाद सैमसंग के पूरा वेस्ट एशिया के जे मार्केटिंग में वाइस प्रेसिडेंट के रूप में हुनकर ओ कार्यकाल रहलनि, या फिर ओहिके बाद एखन अमेठी टीवी के ओ सीईओ छथि। तऽ एकटा बहुत शानदार व्यक्तित्व और राजनीतिक परिवारसँ हुनकर संबंध छनि, जाहिमे स्वर्गीय ललित नारायण मिश्र और डॉक्टर जगन्नाथ मिश्र के ओ भातिज छथिन, अपन भातिज छथिन। और ई आइडेंटिटी तऽ एकटा हुनका संगे छनि हे जे राजनीतिक विरासत वाला परिवार के ओ लोक छथि, लेकिन राजीव मिश्र के जे अपन व्यक्तित्व छनि ओ बहुत सोझरायल व्यक्तित्व छनि, एकटा नीक पत्रकार छथि, पत्रकारिता जगत में बहुत बहुत आदरपूर्वक हुनकर नाम के लेल जाइ छनि और हुनका नाम पर सेहो लगातार चर्च भऽ रहल छै जे राजीव मिश्र दरभंगा सँ संभावित उम्मीदवार भऽ सकैत छथि। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। लोकसभा चुनाव 2024 के बिगुल फुका गेल छै और रणभेड़ी बजला के बाद ओ तमाम गठबंधन, तमाम पार्टी और या फिर कही व्यक्ति विशेष जिनका राजनीति में महत्वाकांक्षी छथि राजनीतिक लेल या फिर ओ चुनाव लड़ऽ चाहै छथि, ओ अपन साम दाम दंड भेद या फिर छल बल कऽ लऽ कऽ मैदानमे उतरबाक तैयारी कऽ रहल छथि। लगातार गठबंधनके दौर चलि रहल छै, केओ एम्हरसँ रुसि कऽ दोसर दिस जा रहल छथि, केओ रुसि कऽ दोसर दिस आबि रहल छथि। रुसनाइ बोसनाइ आओर मनेनाइके ई जे लगातार सिलसिला छै ओ जारी छै आओर सब केओ गोटा अपना आपके सधबामे या फेर अपन गठबंधनके मजबूत करबामे लागल छथि। एक दिस 400 पार के नारा छै तऽ दोसर दिस 10 साल के जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के कार्यकाल छनि ओहि कार्यकाल के भ्रष्टाचार सहित तमाम तरहक जे महंगाई छै या फिर और जे कुरीति छै या फिर सामाजिक जे एहन तरहक बहुत रास मुद्दा छै ताहिके लऽ कऽ ओ पक्ष जनता के मध्य और ओहिठामसँ जनता के रिझेबाक मनेबाक कोशिश चलि रहल छै। एहि तमाम तरहक चीजके बीचमे देशके 3 4 5टा एहन राज्य छै जे राज्यके जे लोकसभा सीट छै ई निर्णय करैत छै जे भारतके जे सत्ता छै ओ केम्हर चलतै। एकटा चीज बहुत पहिले बहुत सहजतासँ कहल जाइत छलै जे बिहार और उत्तर प्रदेश जकरा चाहि लेतै ओ प्रधानमंत्री बनि जेतै, कारण एहि दुआरे जे 80टा लोकसभाके सीट अबैत छै अहाँके उत्तर प्रदेशसँ, 40टा एखन वर्तमान स्वरूपमे बिहारमे अबैत छै, ताहिके बाद 42टा पश्चिम बंगाल भऽ जाइत छै, ताहिके बाद उत्तर प्रदेशके बाद जे सबसँ नमहर राज्य से महाराष्ट्र होइत छै, ताहिके बाद पश्चिम बंगाल, ताहिके बाद बिहार, ताहिके बाद फेर ओ तमिलनाडु भऽ जाइ छै। तऽ कुल मिलाकऽ ई सीटके बात छै, लेकिन एखन हमरा सब बात कऽ रहल छी अपन जे 40टा लोकसभा सीट छै अर्थात बिहारके। आब एतेक भूमिका बनलाके बाद हमरा सब अबै छी दरभंगा दिस। दरभंगा भारतीय जनता पार्टी के जनसंघ के समय से ई परंपरागत सीट रहलैक अछि और मैथिली के कद्दावर साहित्यकार, कवि और ओहिके संग संग मैथिली भाषा में पहिल दैनिक अखबार निकालनिहार सुरेंद्र झा सुमन, आचार्य सुरेंद्र झा सुमन ओहिठामसँ जनसंघ के सांसद बनि कऽ अबैत छथि और ताहिके बाद जे सिलसिला छै ओ अद्यावधि धरि कीर्ति आजाद 3 बेर, गोपाल जी ठाकुर और एहि बीचमे बहुत रास जे छै से सफर दरभंगा भारतीय जनता पार्टीसँ लऽ कऽ जनसंघ तय करैत छै। तकरा बाद अली अशरफ फातमी जे सबसँ बेसी बेर लोकसभा ओहिठामसँ 4 बेर जितबाक हुनका गौरव हासिल भेलनि हेँ। हालाँकि ओ कोन तरहक राजनीतिक उठापटक कयलनि हेँ, जनता दल यूनाइटेडसँ पुनः हुनकर घर वापसी भऽ रहल छनि। अस्तु एहि पर बात कोनो दोसर दिन कोनो दोसर एपिसोडमे, लेकिन एखन चर्चा दरभंगा सीटके ई भऽ रहल छै जे एहि बेर महागठबंधनके दिससँ अर्थात जे इंडिया ब्लॉक छै, पछिला बेर इंडी कहने रही तऽ किछु गोटा कहने रहै जे अहाँ फल्ला पत्रकार छी, ठिमकाना पत्रकार छी, तऽ दरअसल इंडिया किया नहि कहबाक चाही, किया कहबाक चाही, एहि पर बादमे विवेचना हेबाक चाही, लेकिन जँ हम इंडी कहै छियै तऽ इंडिये कहबै या इंडिया ब्लॉक कहबै तऽ या फिर INDIA कहबै, जे किछु कहबाक हेतै। तऽ ओहि ब्लॉकमे सेहो एहि बातके चर्चा छै जे कोनो ब्राह्मण कैंडिडेटके दरभंगामे चुनाव लड़ायल जाय और ताकि ब्राह्मण वर्सेस ब्राह्मण जे छै से ओहिठाम ई चुनाव होइ। जेनाकि अपने सब जनै छियै जे भारतीय जनता पार्टी 40 टा मे सँ 2टा सीट ब्राह्मण के दैत छै, जाहिमे एकटा बक्सर के सीट जाहिठाम सँ एखन अश्वनी चौबे सांसद छथि, और ओकरा बाद जे दोसर सीट ओ दरभंगा होइत छै जाहिठाम सँ 3 बेर कीर्ति आजाद और फेर एखन गोपाल जी ठाकुर। तऽ एहिमे एकटा चेहरा, एकटा नाम एखन दरभंगासँ बहुत सहजतासँ लोकके मोन मस्तिष्कमे आबि रहल छनि। ई बात कतऽसँ निकलि कऽ एलै से नहि समझमे आबि रहल छी, लेकिन एकटा नाम जे आबि रहल छै ओ बहुत प्रतिष्ठित नाम हमरा सभक मीडियाके लेल, कारण एहि दुआरे जे लोकसभा टीवी के पूर्व सीईओ राजीव मिश्र जे कि बहुत लब्ध प्रतिष्ठित पत्रकार छथि और देश दुनिया के तमाम जे मीडिया जगत छै ताहिमे एकटा बहुत जानल पहचानल चेहरा राजीव मिश्र जे बहुत उत्कृष्ट वक्ता छथि, बहुत विजनरी संपादक, और ओहिके बाद जे हुनकर करियर रहलनि हेँ से बहुत शानदार रहलनि, चाहे वो लोकसभा टीवी के सीईओ के रूप में या फिर ओहिके बाद सैमसंग के पूरा वेस्ट एशिया के जे मार्केटिंग में वाइस प्रेसिडेंट के रूप में हुनकर ओ कार्यकाल रहलनि, या फिर ओहिके बाद एखन अमेठी टीवी के ओ सीईओ छथि। तऽ एकटा बहुत शानदार व्यक्तित्व और राजनीतिक परिवारसँ हुनकर संबंध छनि, जाहिमे स्वर्गीय ललित नारायण मिश्र और डॉक्टर जगन्नाथ मिश्र के ओ भातिज छथिन, अपन भातिज छथिन, और ई आइडेंटिटी तऽ एकटा हुनका संगे छनि जे राजनीतिक विरासत वाला परिवार के ओ लोक छथि। लेकिन राजीव मिश्र के जे अपन व्यक्तित्व छनि ओ बहुत सोझरायल व्यक्तित्व छनि, एकटा नीक पत्रकार छथि, पत्रकारिता जगत में बहुत बहुत आदरपूर्वक हुनकर नाम के लेल जाइ छनि और हुनका नाम पर सेहो लगातार चर्च भऽ रहल छै जे राजीव मिश्र दरभंगासँ संभावित उम्मीदवार भऽ सकैत छथि। हालांकि एहिमे कतेक सत्यता छै वा की छै ई अलग बात छै, लेकिन राजीव मिश्र के व्यक्तित्व के जतेक हम जनै छियनि या जतेक हुनका हम देखलियनि हेँ ताहिमे एकटा कुशल पत्रकार के संग संग एकटा दूरदर्शी ओ नेतृत्वकर्ता भऽ सकैत छथि, नेतृत्वकर्ता छथि। मीडिया जगत के बहुत शानदार, बहुत लम्बा अनुभव हुनका छनि और ओहि लम्बा अनुभव के बाद देश के जे तमाम पॉलिटिशियन छथि, जे राजनेता छथि, जे राजनीतिक विज्ञ छथि या फेर कही जे जे मीडिया के जे दिग्गज लोक सब छथि ओ बहुत सहजतासँ एहि नामसँ परिचित छथि, एहि नामके जनैत छथिन। जँ राजीव मिश्र ओहिठामसँ अबैत छथि, चाहे इंडिया ब्लॉक होइ या महागठबंधन अगर हुनका उम्मीदवार बनाबैत छनि तऽ ई एकटा दिलचस्प मुकाबला हेतै। हालांकि एक दिस मोदीके लहर छै, 400 पार के नारा छै, और दोसर दिस बहुत सहजतासँ जे पॉलिटिशियन लग हुनकर एक्सेस छनि, जे हुनकर संपर्क छनि, ओ राजीव मिश्रके लोकसभा टीवी के सीईओ के दौरान जे जतेक पॉलिटिकल टॉक शो छलै या फिर बातचीत छलै, तमाम तरहक चीजके ओ डे टू डे कंडक्ट करै छलाह। तेँ राजनीतिक जगतमे हुनकर अपन एकटा नीक पकड़ छैन्हे। ओकरा संग संग जे छै से पढ़ल लिखल नीक विद्वान लोक छथि, नीक दूरदर्शी लोक छथि, तऽ ई राजीव मिश्रके संगे एकटा प्लस पॉइंट हुनका संगे भऽ सकैत छनि। नतीजा चाहे जे होइ, परिणाम चाहे जे होइ, लेकिन ओहिठुनका जे चुनाव छै ओ बड़ा दिलचस्प हेतै। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे अगर राजीव मिश्रके अगर शख्सियतके बात करी, बेर बेर कहि रहल छी, तऽ लम्बा अनुभव हुनकर टीवी के जगत के रहलनि हेँ, और नहि सिर्फ टीवी जगत के, वैश्विक स्तर पर जे हुनकर एक्सपोजर रहलनि हेँ, जे हुनकर इनरिचमेंट रहलनि हेँ, ओहो लगातार बहुत शानदार छनि। और एखनो ओ सम्प्रति जे छै से एकटा अमेठी टीवी के सीईओ के रूपमे काज कऽ रहल छथि। तऽ एहन शख्सियत जे बहुत शानदार मैथिली बाजि सकै छथि, जे बहुत नीक जिनकर हिंदी छनि, जिनकर अंग्रेजी बहुत बढ़िआँ छनि, जिनकर पर्सनालिटी डायनामिक छनि, तऽ एकटा सुयोग्य उम्मीदवार भऽ सकै छथि। ई तय ओहिठुनका जनताके करबाक छनि जे किनका ओ वोट देथिन। ई तय ओहिठुनका जे पार्टी सब छथि तिनका ई तय करबाक छनि जे हुनकर गठबंधनके, हुनकर पार्टीके संभावित उम्मीदवार के हेथिन। लेकिन जतेक केओ गोटा उम्मीदवार हेथिन ताहि उम्मीदवारके बीचमे जँ राजीव मिश्र एकटा उम्मीदवार बनि कऽ अबैत छथि तऽ ई लड़ाइ जे छै से बड़ा दिलचस्प हेतै। राजीव मिश्रके नाम कतऽसँ लगातार सामने चर्चामे एलनि ई तऽ नहि कहि सकै छी। राजनीतिक रूपे राजीव मिश्र सेहो सक्रिय छथि और VIP अर्थात विकासशील इंसान पार्टी अर्थात जे मुकेश सहनी के जे पार्टी छै ताहिमे ओ राष्ट्रीय प्रवक्ता के संग संग जे छै से पार्टी में और पद के ओ सुशोभित कऽ रहल छथि। तऽ राजनीतिक रूपेँ मुकेश सहनी के संगे एखन हुनकर सम्बन्ध छनि। और जँ हालांकि जे एनडीए छै तऽ एनडीए के तरफसँ तऽ ई चीज आब तय भऽ गेलै जे मुकेश सहनी के फिलहाल एहि इलेक्शन में राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन में कोनो पैठ नहि हो जा रहल छनि। जँ ओ अहाँके इंडिया ब्लॉक के हिस्सा बनैत छथि तऽ राजीव मिश्र ओहिठामसँ उम्मीदवार भऽ सकैत छथि। कांग्रेसके सेहो बातचीत चलि रहल छै दरभंगाके सीटके लऽ कऽ। तऽ एहि तमाम तरहक चीजके बीचमे ई राजीव मिश्रके एकटा नाम और ई अगर उम्मीदवार बनि कऽ अबै छथि तऽ मुकाबला देखैवला हेतै, दिलचस्प हेतै। और अपडेट लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। ताधरिके लेल बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। बनल रहू मिथिला मिरर के संग और चुनाव 2024 जे आम चुनाव, जे लोकसभा चुनाव छै ताहिके एक एकटा रिपोर्ट, एक एकटा चीज पल पल लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT 600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था। अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ, तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।